घर के पंचायत फेर देख देखा तू। बाबा नीने चलियो हमरो अपन नगरी, बाबा नीने चलियो हमरो अपन। कहाँ जेबही अपन नगरी, कहाँ जेबही तू? हमर नगर छोड़ के जो ना, हमर नगर छोड़ के जो। बाप रे बा, की देखै कहऽ छियै चाहै हमरा से छी? छोट छोट के छोरा सबके बियाह भेलै हन तऽ 3 गो 4 गो धिया पुता सब है, ढेरमा ढेरमी इधर सीधा ढुनमुन ढुनमुन करै है। आ 7 साल बियाह के भऽ गेल, अखन तक तू धिया पुता के जन्म नहि देलही गे। देखियौ, ई सब कुल लक्ष्मी अपना हाथ के बात नहि छै, ई सब भगवान के हाथक बात छै। जहिया लिखल होतै तहिया। जाहिमे भगवान की करतै? अबे पति पत्नी के मिलन होय है तब बच्चा होय है कि भगवान में की करतै गे? देखियौ, भगवान में की करतै? अब नहि होइ छै तऽ हम अहाँ की कऽ सकै छियै? हम कुछो नहि कऽ सकै छियै। गलती तोरा में हो, खराबी तोरा में हो। लोक सब हमरा दू सही है ताना मारै है। जनी जाइ छी तनी गांव घर के लोक सब कहै कि देखी बा मंगला जा रही है, बजीबा है, बाज है करे खते के धिया पुता नहीं लोक होय। अहिना बजै छै। लोक कहीं बजै, एहने कहीं बजै नहीं भऽ रहल तब ने बजै है, आँय? लोक तऽ दूगो बच्चा बेसी भऽ जाइ छै तहू लए बजै छै, नहि होइ छै तऽ बाँझे कहै छै, तऽ की करबै? 7 साल भऽ गेल, आब कहिया तू बच्चा के जन्म देबही? आ, कहिया तू बच्चा के जन्म जेना देबही? कोनो सामान एगो नांगरो लूल रहिते, कान्हो कोतरा रहिते तऽ बुझती कि हमर वंश आगे बढ़त, उन्नति भेल, आँय? हमरा शांति से रहू ने, लिखल हम होतै। शांति से नहीं रहबो। सुन, बहुत भऽ गेलै, तोरा कहैत कहैत हम समझा गेलियो, हमहूँ पागल भऽ जाब। एकटा देख कोनो लड़की है, तू हमरा बियाह कऽ दे दोसर लड़की से। हम लड़की देखू? हाँ। हम आके बियाह कराब? हाँ। ई तऽ 3 से तिरपन भऽ जेतै, कहियो नहीं हुआ देब हम। फेर ज्यादा नौटंकी नहीं कर। ए, देखी कोनो बढ़िया सुंदर लड़की होते, कांच कुमार, तकरा से बियाह कऽ दे, ओ कहीं बच्चा के जन्म देते। अरे तोरे अथी होतो, मौसी के बेटी चाहे दीदी के बेटी, बहिन उहिन होते, तियोत पितियोत, तकरा से बियाह करा दे। हमरा हमरा नहीं, हम नहीं करबाबी अपना से आगे कोई अपने बियाह करल के कोनो औरत। तऽ की भऽ गेलै? नहीं, हम ने बच्चा देबही ने सै के बियाह करेबही तऽ घर वाला के वंश केना बच्चा बढ़तौ? होबे करतै, जहिया के लिखल होती तहिया होबे करतै, ओ, लेकिन दोसर बियाह हम बूढ़ नहीं भऽ करब। जेबै तब, जब दाढ़ी मोछ पाकि जेतै तब बच्चा हाँ, होतै? अखने बूढ़ भऽ जाइ छी अहाँ। बाप रे बा, तू नहि बियाह करेबही? ना, हम मर जा से मंजूर, लेकिन हम नहीं बियाह करब। तऽ फेर तू ने बच्चा पैदा करबही ने बियाह करबही तऽ घर में की भाई, करबही? भाई। घर में की करबही? घर में की करबही? की करबही घर में? की करबही घर में? आगे बाझिनिया कुलचनी, तू हमरे दिमाग में तो अथी। अरे बाप रे बाप रे बाप। हमरे कपार में सटल चल, हमरे कपार में चल सटल। आगे हमरे कपार में चल सटल। बाझिनिया कहीं के, ई कहाँ कता से आके उठा के लऽ देलक आ हमरा गर्दन में ढोल बांधि देलक, कहाँ कता से। तो करे भी कि नहीं बियाह? बियाह करे भी कि नहीं? हम कहलियै ना, मर जाऊ से तो हम बियाह नहीं करब। नहीं करे भी बियाह? अरे बाप रे बाप रे बाप। घर जाओ आ देखिए, हम अपने खोज के बढ़िया सुंदर लड़की से कऽ लै छै आ देखियो मौगी केना ने बच्चा के पैदा जन्म देतै, केना ने बच्चा पैदा करतै। देखिए, तू नहि करेबी तऽ अपने खोज लेबै लड़की आ बियाह कऽ लेबै आ देखियो बच्चा के जन्म देतै, वंश हमर आगे बढ़। जाइ छियै टोला पर, कते दिन से हाँ, कहै जाइ सुनू ने छै। भाभी, अहें ओतऽ जाइ छलहुँ। की कहै अरे छी? बड़ी जरूरी भऽ गेल हन, बहुत जरूरी। तऽ हम कथी करियै? अहाँ सबके जोगाड़ कऽ छै, हमरो जोगाड़ कऽ दिअ किछु कथी पैसा के के। जोगाड़ कऽ दिअ? किछु पैसा के जरूरी। पैसा के जरूरी जमीन छै? लऽ रहल छी, किछु पैसा घटि तऽ गेल। हम कतऽसँ दिअ से पहिले कहू। अहाँ लगानी लगबै छी तें अहाँ लग जा रहल लगानी छी। लगबै। कतऽ आइ जमीन रास्ते लै मिल गेल। छियै? कतऽ अरे लै रोडे छियै कात के जमीन है, बिक रहल है अहाँके। के 2 बेचै कट्ठा छै? जमीन है। के बेचै छै? आ फेर देखियौ अहाँ बेच नहि तऽ नाम कहू ने, के बेचै छै? आ सुकना काका। अच्छा, तऽ कतेमे देतै जमीन? 3 लाख रुपया कहि रहले हन, बुझलियै? हाँ। 2.5 लाख टका व्यवस्था होल, 50,000 के जरूरी है। तऽ 50,000 के जरूरी छै तऽ अहाँके 50,000 नहि अछि कि ने? हम आ हमरा पूरा पैसा छै, हम खरीद लेबै, हमरा कहियो हमरा दऽ देबै। ई कोन बात भेलै? जा तऽ ई कोन ने बात होइ छै? अहाँके नहि रहए पैसा? 50,000 खोजै छियै कि अरे ने? खोइ छै तऽ कर्जा ने अहाँ ब्याज ने देब अहाँके, कर्जा सूद ने मांगै देब। छियै ताहिसँ की? आ हमरा हमरा एते सूद व्यवस्था सुनू, हमरा सूद ब्याजके जरूरी नहि। अहाँ कहलियै ने, हम जाइ छियै घरे, हिनका कहबै, फोन कऽ कऽ बात करथिन आ ओ जमीन रोड साइड के छै, हमही लऽ लेबै। ई कोन बात भेलै? बुझलखिन? मतलब हम खोजलियै अपना लए, अहाँ अपना पर लऽ लेबै बात? हम अपना पर किया नहि लेतै? जकरा पैसा हाथी रहै छै तऽ महतबार खोज लै छै। हिनका पास हाथी नहि छै, हाथी छाना महतबार छेबे नहि करन तऽ कहाँ से लेथिन से कहत पहिले नहि। है, अहाँ ई बात की बाजि रहल छियै? कथी की ने बात हैं? बाजि रहल छी? हम अपना ला व्यवस्था हैं? केलियै, हम बेना बटा अपना देने ला छी, आब अहाँके हम लऽ ली, हम लऽ ली। व्यवस्था केलियै, ई कोन एकर तरीका मतलब की? भेलै? उ हम हैं? लेब। हमरा अहाँ कर्जा देब आ नहि हाँ। देब से कहू ने, देब हम साफ साफ कहू अहाँके ने। आ कर्जा हम लऽ लेब, हम लऽ सुनत, लेब। हिनका कर्जा हम नहि देबनि, बुझलखिन? हमही जाइ छी ओहि जमीन के, ई नहि हमरा कहती तऽ हम पता करै लए, पता कऽ कऽ ओ जमीन हम खुद देखियौ अपने ई बात ठीक बात नहि भेलै, बुझि गेलियै? ई बात जे अहाँ बाजि रहल छियै ठीक होय खराब होय ओइसे हमरा मतलब नहीं है आँय? बुझलखिन मतलब अहाँ चढ़ाई करबै डाक डकबेल चढ़ाइ, करबै डाक डकबेल किया आँय? ने करतै जखन हमरा हिनका एनो पैसा करबै नहि छलन औकात नहि छलन तऽ हिनका नहि लेबाक चाही अरे ओहिमे नहि हाथ लगेबाक चाही ओहि चीज पर आ जखन हाथ लगेलखिन तऽ पूरा मुट्ठी अपना ताकत है, पहिले लगा 2.5 लाख लेतै। टका है हमरा बुझलखिन? मुट्ठी में, कनिके अढ़ाई मनके लाख घटे है। टका छै, कनिके हैं? मनके घटे छै जब दोसर से लऽ व्यवस्था नहि लेलखिन, कर है। हमरा पास नहि छल नहि दैके है तऽ कथी लए जे झूठोके बकबक करै नहि छी दैके छै। हे ने नहि देब साफे ए, काका काका तोरे से एकटा काज छलै कन हमरा सँ हाँ की बौआ कह न कहलिया कि एकटा लड़की देखाना चिकन सुंदर कुमार बार कुमार बार हाँ लड़की तऽ अच्छा लड़का के छै लड़का के है सामने में लड़का है कहै छै लड़का की है हम छियै लड़का ए दिमाग तिमाग घसक गेलो तोहर हमे दिमाग घसके दिमाग घसक गेलो आय रे तोहर तऽ बियाह भेल छौ ने बियाह भेल है ने लेकिन ओकरा धिया पुता नहि भऽ रहल है बच्चा नहि भऽ रहल है तऽ कथी करबै दोसर बियाह करबै ने बच्चा जन्माबैके लेल रे अखन तऽ तोरा 5-6 साल बियाह के भेलो यार हैं 7 साल भऽ 7 गेलै साल भेलो है हाँ। हैं? रे कते कते 12-12 साल में 20-20 साल में होइ छै हैं कहाँ दोसर बियाह कऽ लै छै होइ छै ने लेकिन ई मौगी से होबे नहि करतै बच्चा हट, लोक सब नहि हमरा हेतै कहलकै, नहि हेतै हाँ। हट, झूठ बजैया मौगी से नहि हेतै रे डॉक्टर से देखलियै डॉक्टर ताक्टर से देखाबी केकरो बच्चा हेबे करतै सुना एकटा देखा कोनो फाटलो पुरान होती ना खाली कुमार बार होई बस कॉल ए, बिया साथ जेल चलि जेबै जेल चलि जेबै हमे बुझलियै जेल ना? के कोन बात जेल चलि जेबै तू नहि चाहै छ कि हमर वंश बढ़ है वंश बढ़े। हमरा धिया पुता है बाल बच्चा है तू नहि चाहै छ ए, एहन पाप हम लेब आँय? एहन पाप। एहन पाप हम लेब तो दोसर बियाह करा कऽ से समाज हमरा पर दूसर करा दे दोसर बियाह दोसर बुझलह? बियाह बड़ा करा मेहरबानी दे रहतौ ए, तोहर। आ तो जे कहै छै जे बियाह करा दै ले हँ बहुत मेहरबान तोर उपकार कहियो नहि भूलबा करा दे बियाह हँ तोहर उपकार कऽ दियौ आ जिंदगी भर के पाप जे छै हँ अच्छा एकटा कऽ हँ। यदि तोरा बियाह हम करा दै छियौ हँ। ओहिसँ बच्चा भऽ गेला तकरा बाद जे ओकरो बच्चा भऽ जेतै तखन तऽ दुनूमे कटवा कटौज तऽ हेतै दुनू के राखि लेबै ने ओकरो राखि लेबै ओकरो राखि लेबै तकरा बाद कभी बाबा एकटा तेसर खोजि लऽ नहि तेसर नहि बस एकटा खोजि दे तू एहिठामसँ जो निकल एहिठामसँ नहि खोजबह? आइ नहि आइ के बाद नहि खोजबह नहि नहि खोजबह तऽ जाके हमरा मौगी के कम से कम समझा सकै छह तोरा मौगी के हँ जे दोसर बियाह ओ हमरा ले कऽ देतै दोसर लड़की खोजि देतै नहीं बेसी अथी नहीं कर नहीं तऽ आब हाथ उठि जेतौ देबौ दू चारि तापड़ घीच कऽ चल जो। बेकारे तो रोक देलिया गलती केलिया नहि तू हमरा मौगी के समझा सकै छ नहि तू बियाह करा हमरा सकै छ लग जे बाजि देला बाजि देला समाज के ककरो लग नहीं बजियै नहि तऽ हाँ, मुंह तऽ कथी कान करबै भसका समाज? दे समाज मुंह कथी कान करतै? भसका देतौ मुंह कान भसका बुझली देतै ना समाज हमर धिया पुता पैदा कऽ दे धिया पुता पैदा आँय, समाज हमरा पापा पापा बियाह कऽ दो। करता दोसर तोहर मोन- पोता पोती नहीं, करता नहीं, पापा ई तोरा पापा। मोन के बीमारी मोन छौ के बीमारी मोन है। के बीमारी छौ बुझि धिया गेलियौ पुता तोरा नहि हेतै तऽ बच्चा दोसर नहि बियाह नहि चाही करतै। बच्चा नहि चाही हाँ अब की कहियौ मुँह नहि खराब करब मुँह हम खराब कर छी अपना हाथके बात छी जे हम पूरा करी भगवान अभी जहिया हम नहि बहारै छी बैसत खाना पीना बनि गेलै बनलै एना उदास केले छी की भेलै उदास नहि रहू कि कर्मेमे कील ठोका गेल तऽ की कहू किया कते सुन्दर घर वाला है दीदी आब धिया पुता हमरा नहि होइ छै ताहिमे हमर कोन गलती छै जा तऽ कते दिन 7-8 साल बियाहके भेल तऽ सएह ने 7 साल पूरा भऽ गेल तऽ पूरा भऽ गेल तऽ लोकके 10 सालमे होइ छै 15 सालमे होइ छै तऽ अभियो औता गेलियै अहाँ सब आँय हम नहि औतेलियै यऽ हमरा घरवलाके की जाने कोन कान भरै छै कि की हमरा कहै छै कि जे तोरा धिया पुता नहि होइ छौ तऽ तू हमरा दोसर लड़की खोज के बियाह करा दे कहियो एहन हमरा से भऽ सकै छै कतहु कोनो औरत से केना बियाह कर अपन काल लोक अपने बेसाहि लेतै अपन सौत लोक अपने ताहि लेल लऽ मारे आनतै, मारलक आँय? तो भोर पर देखियौ तऽ कैला मारलखिन हँ आ डॉक्टर से नहि देखेलियै हन कैला कानै छी नहि लऽ गेलै 2 जगह लऽ गेलै एक जगह बंदे रहै एक जगह देखा के लऽ एलै बस भऽ गेलै ओ 2 साल भऽ गेलै देखै जा तऽ फेर लऽ जेतथिन ओहि डॉक्टर लगमे जे डॉक्टर की कहतै नहि कहतै से बुझि कहियो कहियो बुझतथिन एहन दवाइ दीदी आनि जहर कऽ माहुर खा के दैतथिन। सुत रहिती आ माँके नहि फोन कऽ कऽ कहलियै हन जे ओझो भगतासँ हमरा देखा ओतौ दे। हमरा रहे देतै तब ने हमर माय बहिन हमरा देखा सुना करतै कतौ न रहे लोक अपना भरि अपन कर्तव्य करै छै फल तऽ भगवान दै छै से पहिले कहू आ एतेक औगताइ लए एकटा बहू लए घरे नहि रखै लए दोसर बहूके कतऽ कऽ राखतै से वो कहू हम की पहिले। दोनी लड़की आँय? खोज के ओकर बियाह करा देतै धिया पुता हो नहि खोजि देब लड़की तड़की अहाँ बुझलियै ओहन काज नहि करब तऽ अखन जेहो मोजर दैया सेहो मोजरमे नहि रहब हमर कतौ के जिंदगी नहि तऽ रहब नरक भइए गेलै बुझलियै? कहलियै दीदी अहाँके कहत ने लड़की उड़की ला तऽ कहबै कि नहि कोन करत तहाँ से बियाह एहने अहाँ डर होइए कहीं अरे अहाँ एते बेवकूफ हमरा बुझै छियै जे हम ओकरा लड़की खोजि देबै से पहिले आब दोसर तेसर जे करै लेकिन हमरा पर अहाँ विश्वास कखनो नहि करब हम नहि ओहन काज करब ओहन पाप हम करब एहन सुन्दर जकरा घरमे कनिया रहतै दोसर बियाह करतै आ बच्चा 20-20 सालमे लोकके होइ छै नहि आ कोन हम तऽ समय मरि भऽ गेलै? जेबै लेकिन आँय? हम नहि लड़की खोज के एकर बियाह हँ नहि कराबऽ करा देब बुझलियै कतऽसँ करा देबै बियाह अहाँ आ कतहु लड़की धयल छै जे बियाह कऽ लेतै नहि फड़ै छै कतहु लड़की अहीँसँ जे बियाह केलकै से केना केना के बियाह भेल केल जे करे नहि हेतै सएह ने बुझने हेतै से कहू ने पहिले चलू ने आँय? घरे में बाहर बैसल छी कनि चाय बना देब नहि चाय नहि पियब बुझलियै देखियौ बाहर एलियै बाहर में चलि अरे रोड दने जाइ छलियै तऽ कहलियै अहाँसँ भेँट केला बहुत दिन भऽ गेल तऽ जाइ छी की कहै छै भेँट घाँट कऽ लेबै बहुत दिन भऽ गेलै अहाँसँ नहि बातचीत करै छी तऽ कनि मोन नहि लागैए बुझलियै कते दिनसँ देखै छियै नियारै छलियै अपना घरसँ कामसँ फुर्सत जाइ हैत छी तखन ककरो ने अंगना घर कहै छी बजही छै कि दीदी कैला ना आबै छी के कहै अहाँके बजनिया हमसब कहिया कहली हन बजनिया कहियो ई नहि कहली कहै हन छथिन कोनो कोनो हैं? कहैत रहै छी ताहि लेल नहि जाइ अपन दिन लोक देख कऽ आयल छै जे अहाँके बजनिया कहतै से पहिले कहू अपन दिन नहि लोक देख कऽ आबै छै ककर भगवान कखन दिन करै छथिन से केओ नहि जानै छै के बजनिया रहतै आ ककरा बाल बच्चा हेतै से केओ नहि जानै छै आ लोक कहैवला अहिना कहै छै लोकक बात पर जायब तऽ जाउ तब से पहिले कहू अपन कर्तव्य करू फल देत भगवान दोसर बात पर नहि जाउ एनाहिते कहैवला समाजमे एक सए रङ्गके हवा उड़ै छै तऽ ताहि लए की करबै से कहू पहिले फेर आयब की आयब हम अहाँ बढ़िआँसँ रहब आ मारपीट नहि करब आइ काल्हिके छौड़ा सबके जे छै से तुरन्ते चाचा। औचा जाइ हँ कतऽ जाइ छी प्रणाम कतऽ जायब रे आइ काल्हि गाममे जे छै ने नवका नवका छौड़ा सब जे छै हँ होइ छै कि आइ बियाह केलहुँ आ काल्हिए धियापुता भऽ जाय वएह काल्हिए धियापुता भऽ जाय वएह एते चीज ने सब सुनलहुँ हन वएह तऽ पूछि रहल छी अहाँसँ मंगला नहि छै मंगला हँ अरे भगवान के हाथ में धिया पुता छै हँ आ नहि होइ छै तऽ बहुते उपाय छै ने बहुत आब दुनिया एहिठाम बैसल छै चाँद पर पहुँच गेलै आँय हम बेसी पढ़ल लिखल नहि छी से तऽ हमरा सभटा बुझल अछि आब छौड़ा कहै छै कि 7 साल 8 साल बियाहके भऽ गेल ओकरा मौगीके बच्चा नहि होइ छै तऽ कहै छै कि मौगीके जे हमरा दोसर बियाह करा दे। आब ई बताउ ई बात शोभा दे है के मौगी करेतै बियाह के करेते के कोइ एहन पाप करेतै? लेते कोई पाप लेते एहन ही आँय? हैं एगो हइए है आ दोसर जे कहते कर कोई करता है नहि नहि एकटा होइ छै जे डॉक्टर ताक्टर सब ठामसँ थाकि गेलहुँ नहि छै नहि कोइ रास्ता है, तऽ कोइ- वंश नहि बढ़ै छै उमर बेसी भऽ गेलै आब भऽ सकै छै धिया पुता नहि होइ तऽ परिवारो सोचै हे यौ आब दोसर बियाह कऽ ओ लिअ तऽ लास्ट उपाय भेलै लास्ट उपाय भेलै हैं? हैं? ई तऽ अखन कहलकै जे छौड़ाके मोन जे छै ने हँ हमेशा जे छै तरुआ तिलकोर सब नहि होइ छै हँ नीक नीक ओ, तरुआ चटपटा, सब चटपटा। हँ हँ सब दिन नया नया तरुआ सब से खाय के मोन छै ओकर धिया पुता के लेल नहि बियाह करते ओ अपना मौज मस्ती अपना के लेल मौज मस्ती करतै। करत हैं? एहि सबके फेरामे नहि पड़ब आइ यदि एहन भऽ जेतै तऽ हँ। काल्हि भऽ कऽ दोसरो छौड़ा कहतै ने आँय रूले खराब भऽ जेतै गाँवके नहि हेतै। दू साल धिया पुता नहि होतै तऽ हमरो नहि हैत धिया पुता हमहूँ करब हमरा नहि हमहूँ करब रूल खराब होतै गाँवके हमरा तऽ मोन जे तमसा गेलौ होइ छलौ कि दितियै झोले चटकन कि बस लेकिन दिमागे नहि सही भऽ देलियै जेतै। जे भाई जमाना खराब छै कहीं उल्टा देत हँ उल्टा तऽ हँ। जायज पर कि नाजायज पर उल्टा किया देतै नहि नहि बात हम बुझलहुँ तोरासँ भेटतौ ने कनि तोँ समझबियही हँ कहियै जे डॉक्टर बड़ छै हँ लऽ जेतै ने बड़का बड़का शहरमे हँ। बड़का डॉक्टर सब छै आँय रेडियोमे दै छै पेपरमे दै छै बहुत उपाय है बहुत देखे तऽ नहि हेतै तकरा बाद सोचल तकरा बाद जेतै सोचल समाजो सोचतै हँ ठीक जा जा ठीक यौ यौ अहीँके खोजै छली कतऽ गीत गाबै जाइ छियै कहाँ जाइ छियै घरे आओर कतऽ जेबै घरे जाइ छियै हँ। आ घरमे जे एगो चीज एगो बात कहै छी पढ़ल लिखल लोक छी घरमे जे रामलीला करै छियै से नीक लगै है से पहिले कहू की आँय? करै छै रामलीला रामलीला ई करै छियै 7-8 साल बियाहके भेल हँ रोडसँ जाइ छली तऽ अहीँके कनिआँ लगमे गेल छली बुझलियै तऽ नहि तऽ हम किया नहि गेलहुँ से कहू पहिले तऽ कनिआँ कहलक मुँह कान लटकल छलै तऽ कहलियै किया लटकल यऽ मुँह कान तऽ देखथुन 7-8 साल बियाहके भऽ गेल अभी तक धियापुता जे नहि भेल ताहि खातिर मर्दबा मारै पीटैया कहैया तू हमरा बियाह करा दे कोनो औरत चाहतै जे हमरा सौतीन आबै कोनो औरत तऽ नहि बियाह आँय? करेतै तऽ बच्चा से पैदा पहिले कऽ कहू। सकै है ने आँय? बच्चा पैदा कऽ सकै कि नहि कऽ हँ, सकै तऽ सुन ने बच्चा पैदा किया ने करतै लेकिन तऽ फेर? डॉक्टर वैद्य से देखा देबै कि नहि डॉक्टर से ओकरा अपन कर्म देखलियै करबै ने, लिखलाहा एगो तऽ डॉक्टर से हम भगवानक फल देखलियै हेतै। बुझलियै हँ लेकिन कहलकै जे नहि होयवला है से बच्चा बच्चा नहि होयवला चाहे नहि। जवाब दऽ देलक कहलकै बच्चादानी ओकर उलार है तऽ उलार आब केना है होतै तऽ- बच्चा बतैयौ अहाँ सब सुन ने उलार है तऽ ओकरा सफैया तफैया करतै ठीक ठाक कहूँ भऽ जाय तऽ दोसर बियाह जे करब तऽ एकटा मौगी के ओहो तऽ से काल सब भऽ नहि जायत, है से कोनो पहिले कहू। दोसर बियाह कोनो लड़की उड़की है अहाँके नजर में तऽ कहू तऽ हम दोसर बियाह करबै आ बच्चा पैदा करबै। देखियौ, बियाह करबै लए कोनो बात, बियाह करा देब तऽ ओ कनिया शराप देत। हम बियाह करब तऽ अहाँके केना फटे है? हमरा का फटे किया फाटत? जे घरवाली बाजल है से कहू। घरवाली किया बजतै? अहाँ हमरा अंगना घर किया जाइ छी? किया किया जाइ छी अंगना घर? तऽ जाब नहि, घरवाली के इधर से उधर, उधर से उधर, चुगला चुगली करते रहिए। बात करे, दरवाजा नहि जाइ छी। चाटै लए, आँय? चाय पियै लए जाइ छी। बेसर में नहि तऽ लाज शरम जादे माय लगे तऽ एकटा बच्चा पैदा कऽ के दिअ। भरोसे रहै छै, हम तऽ दोसरे आग झाड़ि भरोसे। देब, बाल झाड़ि देब, ए। खपड़ी पर लऽ कऽ चानि तोड़ि देब। तऽ कैला हमरा टोकलियै? कैला हमरा रोकलियै? कैला रोकलियै? तू केला टोकै छी रे? बच्चा खसुआ सरदुआ मरकीवा टटीवा अपने छी बेहाया बेसर्मी सब करके कुलहंसी कुलहंसी कथी सब रंग के कर छी। सब करम सब तू रंग के करै अपने छै, भरल छी। दोसर के सब कर कुकरम तू करै छै, कुकरम अपना से से ने बच्चा भेलै तऽ दोसर छोरा मर्दवा से बच्चा पैदा जन्मा लेलकै। दोसर छोरी भऽ गेलै, मजा छी आँखि मारला, दोसर कंठी छोरी मारे ला मरि तऽ टटीवा कर लागी। उधर खसुआ लकवा वाला कहाँ के घर लीला होइ छै। हिनका बच्चा जन्मा के लोक दऽ देतन। कथी छियै? की भेला, की भेला? कथी हेतै कक्का से कहत पहिले। गाँव घरके लोक केहन छै से नहि बुझै छथिन। ई मंगला जे छनि बुझलखिन, एकरा घरवालीके 7-8 साल बियाहके भऽ गेलै तऽ उमरो बीत गेलै आ दोसर बियाह करतै बुझलखिन। हम जाइ छलियै रोड दने तऽ कते दिन समाद भेजै छलै, तऽ कहलियै जा कऽ कनि भेँट कऽ लै छियै, की कहै छै नहि कहै छै। से गेलियै हन तऽ ओ कनिआँके मुँह कान लटकल छलै आ कानै खीजै छलै बुझलखिन। तऽ कहलियै हन किया कानै छी, की भेला? तऽ हमरा एना एना मारै पीटैए, हमरा कहैए तूही हमरा दोसर बियाह करा दे, तोरा धियापुता नहि होइ छौ बुझलखिन। आ से जे भेँट भेलै हन आ कहलियै हन जे यौ बौआ, एहन गलत काज नहि करू, कैला ककरो सौत अनबै उठा कऽ? से डॉक्टर वैद्यसँ देखा दियौ, अपन कर्म करू, धर्म तऽ भगवानके अथीसँ हेतै। से पहिले कहू, फल भगवान देतै ऊपरवला। ताहि खातिर लड़लै। हमरा की कहैया, अहीं हमरा जन्मा के एगो दऽ दिअ ने। आँय? एते टाके जबरदस्ती बात से कहत पहिले। अहाँके कहलक जे अहाँ जन्मा के हमरा दऽ दिअ? हँ, हमरा कहलक। ई सब समाज में रह की करै छथिन? ओकरा जाकऽ कहथुन जे एहन बात जे केले हँ से बान्हि कऽ तोरा पिटबू। अरे, एक दिन हमरा भेंट भऽ गेल। हँ। हमरो ई बात कहलक जे एकटा बियाह करा दऽ। बुझथुन, बियाह करै पर बड़ मन छै। अखनो एहन बहु छै घर में आ तब जे क्षुद्र लोक जे कतबो रहै छै से ओकरा नहि बुझै कतबो छथिन। ओकरा बुझेलियै, मानै लए तैयारे नहि छै। बुझथुन। काल्हि तू तोरा कहल कह। हँ। आँय? आ गाम घर के दोसर जनानी तकरो कहतै जे तोही जन्मा कऽ दऽ दे। तऽ आगि ढारि देतै। दोसर जनानी कहतै माय से जन्मा लेगा, बहिन से जन्मा लेगा। एहन लोक की कहतै से पहिले कहत ने। इज्जत नहि राखतै तऽ ओकर इज्जत राखतै नहि। चिंता नहि कर। आब एकरा जे छै ने, लगैया जे नट फालतू एकरा टाइट करऽ पड़तै। हँ, बढ़िया से छोड़ा के एकर मोन नोट बढ़ि फालतू गेलैया। कसि देथुन, नहि तऽ ई एहन एहन कते के मुछा मारि हे खेतै, हम तऽ मुँहे एते तऽ मुँहे कहलियै मारबै, जे तोरा बुझलखिन? यदि दोसर बियाह करा देतौ आ तकरा बाद जे तोरा मौगी के तऽ कहै छै दुनू के राखि लेबै। एहे, आँय? दुनू आ के राखि तकरा बाद लेबै। कभी हमरा तेसर बियाह करा दिअ। एकटा बहु लए लिखल नहि हेतै, एकटा से नहि हेतै तऽ 50टा नहि हेतै। घर छेबे नहि करै रखे के, टुटका हँ। घर पर 17टा बियाह आ करै बियाह छै। करता। अरे, कहल डॉक्टर कहै से छै। कहलियै कि डॉक्टर ताक्टर से देखाबही। वएह ने। आँय? डॉक्टर से देखाबही। अपना भरि लोक ओझो भक्ता से देखाबै छै। आँय? अपन कर्तव्य लोक बड्ड करै छै, फल भगवान दै छै से अरे, कहत चिंता पहिले। नहि कर। आँय? ई जे तोरा कहल कह बच्चा जन्मा के दै लए, ई बड खराब बात कहल। हमर घर वाला जे सुनतै एकरा नहि, नहि। तऽ एकरा चप्पल से एकरा नहि नहि, घर वाला के नहि समूचा कहिया, चमड़ा घीच घर वाला लेतै, के नहि कहिया। बुझलखिन? हँ, हमरा भेंट होइ छै आइ, नहि तऽ हमही जाकऽ जे छै ओकरा नीक जकाँ समझबै हँ, छै। कहिहथिन जाकऽ। जा, जा, जा। समाजमे रहि कऽ ई सब की करै छै? दाँत वाली मोटकी चुगली हमरा अथी करै छै, हमरा अथी करै छै। यौ। की? बाप रे बाप रे, अहाँ तऽ एकदम चम चमाचम लगै छी। फैशन तैशन कऽ के एकदम क्रीम त्रीम लगा के चलै छी की? नहि तऽ नहि लगाब, एनाहिते रहू। की एनाहिते सब रहू। सुनि रहल कहू ने छी, आँय? कथी सुनलियै हन? आँखि में आँखि मिला के बात करू ने, तऽ कथी कहू सुनलियै? ने, सामने सामने बात करै छी। सामने कहू ने। सामने लाज की है की? लाज कोनो बात की आँय? है? कोनो चोरी केलियै हन, डकैती केलियै हन कि डाका डालियै हन? सुनै छी फेर शादी कर रहल छी। ओहो, शादी वाला बात आँय? बात आ करै बेसी छी। लब लब अहाँ करै छी, सब नहि देखो। चाहै छै कि हमर वंश बढ़े? वंश बढ़तै, एखन बहुत आँय? टाइम है अहाँके, बुझलियै? आ टाइम छोटा नहि है। देखो, सुन, 7 साल भऽ गेलै लोक के कुछो नहि एक भेलै। 10 वर्ष में लोक के बाल हमरा बच्चा नहि- होय, हमरा 12 नहि- वर्ष में देखियौ, बाल बच्चा होय। हमरा सामने में बियाह भेलै ने, ओ छोड़ा के, नेंगरा छोड़ा के, उछा के भेलै हन, रमेशबा के भेलै हन, देखियौ। भुटना के भेलै हन, ओकरा सबके भेलै कि बियाह भेलै? ककरो ककरो 10 साल में होय बाल आँय? बच्चा। तुरंते नहि उगता जाय है लोग। तुरंते नहि बुझलियै? उगता जाय। अहाँ उगतैयो नहि। बूढ़ भऽ जेबै। आ सुनू, अपन अहाँके भेल बुढ़ारी में बच्चा तऽ से बुझै छै। सुनू हमरो ने। बुढ़ारी में बूढ़े बूढ़े बच्चा हम पैदा करू। अल्हुआ जे 6 महीना रहै छै तऽ उगतेबे नहि कहै करे है, अहाँ तुरते में अल्हुआ उगता 6 गेलियै। महीना। सुनू, ई सब रूल ठीक नहि होइ। अहाँ आराम से रहू, अच्छा डॉक्टर से देखाउ सुनाउ आ ओकर बाद जे छै देखल जेतै। समय ओहन होतै तऽ देखल जेतै, तऽ 10 साल हम 15 तऽ साल करबै तऽ करबै दोसर बियाह, आओर कुछो नहि जानै छी। हम ई तऽ करबै नहि दोसर चलऽ देब बियाह। समाज में ई गलत समाज काम। में किया आइ नहि अहाँ आबै छियै? मुखिया सरपंच छी। ठीक है, आइ अहाँ करबै, काल्हि दोसरो के तऽ हमहूँ करब तब। दोसर के तऽ कऽ लिअ, दोसर के मना बेसी केने लड़ नहि छियै। करू, लबर ई सब लबर गलत काम नहि करियौ, खराब बात भऽ जायत। पूरा गाँव में फैला देलक, पूरा गाँव में। गई लड़की देख लेली हमारा ले? लड़की कतऽ से देखिए? तऽ जब लड़की नहीं देखलही, तू बच्चा पैदा नहीं करबीही तऽ पूरा गाँव में ढिंढोरा किया पीट देली? हम कहाँ ढिंढोरा पिटलियै कतौ? ओनाहिते चुगली हमरा रास्ता में घेर के कहै छल। जब चुगली के कहलियै जे तू हमरा बच्चा पैदा कऽ के दे, तऽ तू हमरा माय पर चलि गेली। आँय, जे अपने दोसर से बच्चा पैदा करवा के तब से के कपार पर थोपि देलकै, आ तू तेकरा बैठा के घर में खिस्सा पिहानी तू कहलियन है गे? हम किछु नहि कहलियै। तू कुछो नहि कहली तऽ केना चुगली जानि गेलै? केना जानि गेलै चुगली, पहिले बता ने। की की जाने गेलियै हम? आँय? हम नहि कहलियै। नहि, आब नहि रहते बाँस, नहि बचते बस्ती। तोरा हमेशा हमेशा के लिए खत्मे कऽ दै छियौ, तकर बादे हम दोसर बियाह करब। जब तोरा से हमर वंशे नहि बढ़त, हमर परिवारे नहि बढ़त, हम जब गोर जब तू बच्चा के पैदे नहि करबी, बच्चा जन्मे नहि देबी, तऽ तो घर में की करबी? बाप रे बाप। ओनाहिते कहल जाय, जब गाय गुड़ भऽ जाय ने तऽ ओकरा कसाई हाथे बेचे के चाही। जब बच्चा नहि दे तब बाँझ भऽ जेतै। गोटी तोड़ि देबो, गोटी तोड़ि देबो। बस देबी बच्चा के जन्म, देबी बच्चा के जन्म। की करै छी? वंश हमर केना बढ़त? हमरा नहि शौक लगै छै। जेन्नी से अगना में आबै तेन्नी से हमरा पापा पापा कहे, धिया पुता से घर अगना भरल रहे, हमरा नहि शौक लगै है। अरे बाप रे! ए, हमरा आगे के ए, जन्म एहन छोरा कोन सबके शौक? एहन कोन शौक? आँय? तीन तीन चार चार गो धिया पुता। माल जाल छै ना, माल जाल छै। तू अंगना में कोन ड्रामा केने छै? हम फेर अहाँ हमरा अंगना में एली? हमरा बच्चा पैदा कऽ के दियलक। सही तऽ कहली। लेकिन ओ किया ने सही कहबै अहाँ? सही। ए, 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 अहाँ सब सुनतुन। तोरा मौगी के बच्चा देने होइ छौ तऽ तू हाँ। दोसर के हाँ, कहबी? किया नहि कहबै? एकरा बाइक दू हट्ठा कट्ठा एते ना जवान एगो बच्चा पैदा कऽ देलकै, की भऽ जेतै? फाड़ि देब हम। हट्टा फेर जादे हमरा अंगना में कने अथी कर देलकै। अपना घर वाला के खायल पियल लाज शरम सबटा झोड़ि कऽ माय आटा हमरा घर के पंचायती नहीं कर, घर के पंचायती नहीं कर। फेर देख, देखा तू। बहुत लब लब। देखा, ई सब ठीक नहि कऽ रहल छै, तू जे कऽ देलियै। सामान से बढ़ि के भऽ ठीक गेलै। नहि कऽ रहल छै ई सब। आब देखी समाज की होइ छै। पैदा कऽ के दिअ, समाज की होइ छै। आँय? आ तू दोसर के कहबी? ऊपर से दिअ काची बढ़िया से। अखने दोसर सरपटा के केहन होइ छै। दियौ तऽ। दोसर के हाँ, दियौ। दियौ। दोसर के कहबी? बेसी कलामी भऽ गेला गाममे, बेसी कलामी। आँय? अच्छा डॉक्टर सब देखाता सुनाता। छोड़ा, छोड़ दे तू। यौ, हमरा फोन फोन करू। आँय? दीदी, जेल में 24 घंटा रहता, अपने दिमाग सही भऽ जेतै एकरा। सबटा बच्चा जेल में जाकऽ जन्मबैत रहिया। नहीं, रह दियो, रह दियो काका। ताहिमे हमर कोन गलती है? कोई भी औरत के अगर बच्चा नहीं होते तो मर्द गुस्से में नहीं करते, मारबे पीटबे नहीं तकर करते। उपाय छै, तकर उपाय छै। आँय रे, एतेक जे बच्चा नहि होइ छै तऽ की करै छै? सब दोसरे बियाह कऽ लै छै। आँय, नहि। 5-6 सालमे नहि नहि रे, काज 20 सालमे बच्चा होइ छै। हमरा अरे, से छोट छोट के सबके भऽ गेलै बच्चा। हाँ। सब हमरा ताना मारे या दूसरे या लोग सब चले सुन दैया। सुन सुन सुन, भऽ सकै छै कि तोरामे खराबी होइ या एकरेमे खराबी होइ। पहिने डॉक्टर लग जो, बुझलही? नीक लेडी डॉक्टरसँ बढ़िआँ जकाँ जाँच करा, देखी की छै, दवाइ तवाइ करबही। सेहो हँ। कहै छै एकरे में खराबी छै। अरे, यहाँ नहीं होते, दरभंगा नहीं होते, दिल्ली ल जाओ। कहै छै हेतै किया एकरे नहि? में खराबी छै। ओहि दिन हमरा कहै है लोग पास में देखा रही झोरा छाप से, झोरा छाप से कहीं काम चल रहा है? आँय, हैं? नीक डॉक्टरसँ देखबही, बच्चा हेतै। किया नहि हेतै? आँय? साँझे के लिए हर रे बिहान ए चली तो गाँव। तऽ पढ़ल लिखल छ र। मूर्ख वाला बात करे है। गाँव में रहि कऽ ई पढ़नाइ लिखनाइ सबटा के जे छै से ताक पर कऽ धऽ देलही। आँय हे यौ, टीवी देखै छियै, टीवी में प्रचार में देखबैत रहै छै। आँय, हँ आ कि यौ। बच्चा जे नहि होइ छै तऽ कथी दलसँ जे छै से ओ ओकरा सबके बच्चा होइ छै। 100 उपाय है। आँय, 100 उपाय छै। आँय, जिठो दवाइ लागै छै। दारू करेला बियाह ने। करै पर हँ, बड़ आ मोन लोक छै, कहि बियाह देला करतै। एकटा बौला घरे नहि है जगह राखके। चलू, तू सब ठीक। कहै छ तऽ मानि कोनो गेली बात। बढ़िया डॉक्टर तऽ लऽ जाइ छियै। नहि छौ बात रुपैआ? है। रुपैआ नहि छौ? पाइ लेबै? बोलू, पाइ पाइ है कन। आ नहि नहि, पाइ नहि छौ तऽ हम दै छियौ पाइ, दै छियौ पाइ हम। नहि है कन पाइ। लऽ जइयौ। तू देखाबी, तोरे भलाई के लेल करै कहै छियौ, बुझली ना? आँय। आ ई घिन ना बातो भऽ गेलै ने समाज में, कहते देखी दू बहुआ करे, देखी दू बहुआ करे। हँ, रे, समाज लोक में हँसै छौ। अगर ओकरो नहि होइ बच्चा चिकन तब? तोहर नाम छलौ हँ समाज में, लोक तोरा नीक लोक कहै छलौ हँ। टोला बसौते। हिनके डॉक्टर से देखाओ बढ़िया से आ नीक डॉक्टर से देखाबी। देखाओ। तकरा बाद देखल जेतै। दथुन है दुनू के हमहूँ सब कहबौ ना। मेल मिलाप कऽ लेतै। हम सब अपने दोसर बियाह करब, नहि हेतै बच्चा तऽ देखल हाँ जेतै। तऽ तोरा सबके बात पर हम लऽ जाइ छियै हाँ। बढ़िया डॉक्टर से। जा। आ नहि होतै तकर बाद। हेबे करतै, विश्वास राखू, हेबे करतै, भगवान में भरोसा राखू। ठीक छै, चलू। बियाह नहि अथी नहि होइ बुझि छै गेलै बियाह। बात बुझलियै समझि गेलै ने? ने? नहि एना होइतै तऽ छोड़ा तऽ दोसर बियाह कऽ लैतै, जुलुम भऽ जैतै। तम तनायल छलै। ए, समाज में यदि लोक एक रहतै ना, हाँ, तऽ केहन केहन समस्या के जे छै ना मथि कऽ राखि दै छै। चल। ओतऽ कका ई रहथिन, ओतऽ नहि हाँ, हाँ, सामान हाँ। ताहि से पहिले चल।